चाची, ई की बना रहल छियै? अनोखा चीज लागि रहल छै देखऽ मे। बौआ, ई हम बना रहल छियै चना के नाश्ता। ई नाश्ता छै अहाँके, हल्का नाश्ता रहत आ फायदो बहुत करत। बना कऽ अहाँ खायब। अहाँके देखा दै छी केना हम बनबै छी से। ठीक छै चाची, तऽ बता दिअ, हमहूँ कहबै मम्मी के बनबै लए एनाहिते अहाँ जेहन। तऽ चनाके हम फुला देलियै 5-6 घंटा। ओकरा निकालि देलियै चनाके। ओहिमे हम प्याज काटि कऽ धऽ देलियै, हरियर मिरचाइ काटि कऽ धऽ देलियै। आब ओहिमे हम तेल दै छियै। आब हम सभटाके मिला दै छियै। नेबो सेहो धऽ दै छियै, नून दै छियै, चाट मसाला सेहो धऽ दै छियै एहिमे। आब एहिके हम बढ़िआँसँ मिला दै छियै। चनाके नाश्ता बनि कऽ तैयार भऽ गेल अछि। बौआ, बहुत नीक लागत। लिअ, एखनो खा लिअ, हम बनेलहुँ हेँ। हमहूँ खाए के जाइ छी तखन। तऽ दऽ दिअ, हमरो दऽ दिअ जल्दी खाय लए। मोन कऽ रहल अइ हमरा जल्दी जल्दी खायके। पहिने हम अहीँके दऽ दै छी, अहाँ खा कऽ बताउ केहन लागल। देखियौ अहाँ सब, चाची कते नीक नाश्ता बनेलखिन हेँ चना के। हमरा देखे के एते नीक लागि रहल है, मोन कर रहल है एखने खा लिअ। खाए रहल छी हमहूँ। अहाँ सब फटाफट वीडियो के लाइक कऽ दियौ और चैनल के सब्सक्राइब कऽ दियौ। चाची के चैनल छन मिथिला के भोजन नाम से, सब्सक्राइब जरूर कऽ दियौ। धन्यवाद।